आसुची पर्यटन ऋतु आ धीरे धीरे चलचंचल हेबारे लागिछि पर्यटन स्थली। एमिति एक सुंदर पर्यटन स्थली हेउछि गुल्मी जलप्रपात। प्राकृतिक परिवेश मध्य जलप्रपातर शब्द पर्यटकों बहु दूररू आकृष्ट करुछि, जेठाकू पर्यटक थरे गले आ फेरिबाकू मन करूनाहांती। हाँ आज्ञा, ओडिशा सीमांत कोरापुट जिला कोटपाड़ ब्लॉक अंतर्गत छत्रला पंचायत रे अवस्थित गुलुमी जलप्रपात, जहाँ कोटपाड़ ब्लॉक सदर महकुमा ठारू दूरता मात्र 35 किलोमीटर और छत्तीसगढ़ सीमांत ठारू मात्र 20 किलोमीटर दूर रे अवस्थित। प्राकृतिक सौंदर्यर गंताघर हेउछि कोरापुट जिला। आ एई जिलार एई प्राकृतिक सौंदर्य को आहुरी द्विगुणित करिथाए गुलुमी जलप्रपात पर्यटन स्थली। सुंदर प्राकृतिक परिवेश घंच जंगल मध्य पक्षी मानकर किचिरी मिचिरी शब्द सांगकू जलर कुळुकुळु शब्द, लाल मगुनी पथर पहाड़र छाती चिरी कुळुकुळु शब्द करी आगकू बही जाउछि इंद्रावती नदी। आ सेई नदीर जलधारारू सृष्टि होइछि गुलुमी जलप्रपात। ए स्थान को जी भी थरे बुलिबाकू आसे ए स्थानर जीवाकू इच्छा प्रकाश करेनी। सते जेमिति प्रकृति राणी तार समस्त सौंदर्य को एही स्थान रे ही ढाली देछि। एठारे बुलिबाकू जेतिकी मजा लागे ताठारू अधिक मजा लागे नदी पठारे थिबा बाली उपरे खेलिबाकू ओ बणभोजी करिबाकू। ए स्थान को वर्षा दिन छड़ा वर्षर प्राय सबु समय पर्यटक आसी थांती। आ पर्यटन ऋतुरे तो एपरी भिड़ लगी थाए पाद पकेबाकू भी जगह मिल न थाए। ओडिशा छड़ा छत्तीसगढ़, आंध्र प्रदेश, तेलंगाना सह देशर विभिन्न स्थानरू एठाको पर्यटक आसी थांती। मात्र विडंबनार विषय प्रशासन किंबा पर्यटन विभाग पर्यटन स्थलर उन्नति पई सेही भली पदक्षेप नेउनुथबा देखा देछि। बहु वर्ष पूर्वरू राज्य पर्यटन विभाग एहाको पर्यटन स्थलीर मान्यता देइ सारिथिले मध्य अन्य पर्यटन स्थली भली एहार विकास होई परिनी। एठाकू पानीय जल, मोबाइल नेटवर्क, शौचालय, लाइट व्यवस्था, भ्रमण रास्ता नथिबा जोगु किछिटा असुविधार सम्मुखीन हेउतबा कहिसंती एठाकू आसुतबा पर्यटक। बहुत बढ़िया लाଗୁଛି ମାନେ ये करिया पे आउ जिनस होची कोन देखंदो एठी संध्या संध्या लाइट बदलतो टिके नाही एठी आउ एमती गोटे छोट पिला माने आछंती, लेडी माने आछंती, टॉयलेट सुविधा गोटे हेले हमर खुशी हंते। आई जगहटा कोन देखंदो लेकटा बढ़िया अछि, देखा भी भला आमे भी गोटे माने बहुत खुशी भी लाଗୁଛି जगह देखि। आ मु एठी कहया काम आपण मानकू एटा गोटे लाइट बदलतो टिके कर दंतु। पिला ने आछंती बाटू बोलू संध्या आइ गला इजाकू हम तो मोबाइल लाइट पके कर परवानी। एठी आपण जगह बहुत बढ़िया अछि, आपण माने समझ आसंतु बुली की एन्जॉय करी जानतु जगह। एठी मु गुलमी वाटरफॉल को मु प्रथम तोर पई आस्तिली। देखबा गले वाटरफॉलटा बहुत सुंदर अछि, पत्थर पत्थर एकी झरनाटे भी भलो अछि, ए पाखरे जंगल पहाड़ सब बढ़िया अछि। किंतु एठी गोटे अव्यवस्था रहि जाइछि जोटा कि एठी बसवा पई किछि जगह नाही कि पानी रो व्यवस्था टिके नाही। आ पाखरे जदि किणी खाइ बोले भी पानी माने दुकान भी नाही, होटल नाही। आ एठी जो पहाड़ अछि से ऊपर माने व्यू पॉइंट भी गोटे अछि जोटा कि सेठी माने लता गछ ढाळ होइकी पूरा भरपूर होइकी रहि जाइछि, जोटा कि अव्यवस्था पूरा अछि। ताक पुनरुद्धार करथिले आउ टिके भलो हितांदा। तेरे प्राकृतिक सौंदर्य को उपभोग करबा पई फोटो उत्तोलन पई एभली व्यू पॉइंट तयारी होइतिले मध्य रक्षणाबेक्षण अभावरू ता पर्यटकक काम रे आसी पारुनी। ए पर्यटन स्थली राज्य पर्यटन विभाग जिला तालिका 23 नंबर रे थिबा बेले केवल पर्यटन स्थलीर मान्यता देई विभाग एहाकू चुप बसी जाइछि। जदि ए पर्यटन स्थलीर उन्नति हुए ताहले पर्यटकक संख्या आहुरी वृद्धि पाइब बोली अंचलवासी प्रकाश करिसेंती। तबे कोटपड़ा वीडियोक प्रतिक्रिया नेबारू से कहिथिले जे गुलुमी जलप्रपातर उन्नति पई योजना प्रस्तुत हेउछि आ खूब शीघ्र पर्यटन स्थलीर विकास करा जिवो। बर्तमान तो हमर टूरिज्म डिपार्टमेंट फंड आसियो बोली कोइ जाइछि। हमर जो छतरला ग्राम पंचायत रे जो गुलमी वाटरफॉल जोटा कि हमर कोटपाड़ रो गोटे दर्शनीय स्थान टूरिज्म डिपार्टमेंट एवं कलेक्टर साहब तरफ चिठी आसी। तो आम भिजिट करूँ पुणी आउ थे आम तहसीलदार सार सहित जॉइंटली भिजिट करूँ, तार स्केच मैप रेडी करूँ और तार एस्टिमेट प्रिपरेशन करूँ। से बहुत किसी डेवलपमेंट स्कोप रही। कोटपाड़ सुधीर कुमार बराड़ रिपोर्ट, ओडिशा भास्कर। जेएनटी जेम्स ज्वेलरी रो शॉपिंग करंतु फ्लैट 649 पर ग्राम गोल्ड मेकिंग चार्जेस सहित एबे ही आसंतु जेएनटी जेम्स ज्वेलर्स, जागमरा जनपद भुवनेश्वर और बड़ बाजार बरहमपुर।